की देखै छियै? पानि छै, भरलहुँ हेँ बोतल, जाइ छियै फ्रिजमे राखै लए। नहि तऽ गर्मीसँ तऽ नहि मरब, लेकिन मम्मी जो खाली बोतल देख लेतै बाहरमे पानि पी कऽ छोड़ने, तऽ थोकैस देत एकदम, बुझियौ थौआ कऽ देत। भरि कऽ धऽ दै छियै भीतरमे। अखन अहाँके जो खाली बोतल बाहरमे छोड़लियै तऽ बुझियौ सजाए मौत, माँ अहाँके साफ कऽ देत एकदम। चाहे कतबो दुलारू बच्चा किया नहि रहियै अहाँ, खाली बोतल मतलब इलाज हेबे टा करत। गर्मीमे पानि पिबियौ आ खटाकसँ भरि कऽ फ्रिजमे धऽ दियौ, इज्जत बचल रहत। जो अहाँ छोड़ि देलियै तकर बाद तऽ बुझि जइयौ जे भरि दिन अहाँके बनल रहत। कखनो कोनो बात पर कन्हुआयल रहत, धऽ कऽ फोड़ि फाड़ि देत एकदम, ओहिमे कोनो अहाँके गुंजाइश नहि हैत। आ जो अहाँके होइत हुए जे बड्ड दुलारू छी, एकटा बोतल बाहरमे छोड़ि कऽ देखबै, तकर बाद देखबै माँके रूप असल रूपमे देखायत। कहलहुँ तऽ फोड़ि फाड़ि दै छै, कोनो इलाज नहि छै। भरि कऽ राखि दै छियै। कतबो छी तऽ बुझै छियै ने, मम्मीके आगाँमे सब डर।